हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार झा स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। ई छोटका वीडियो अइ, 1.5 मिनटके रहत आ हम ई वीडियोमे अपन एगो कविताके अहाँ सबके समक्ष प्रस्तुत करऽ चाहै छी। कविता अइ कि कि दोसरके दुसलियै हम जकरा कहलियै सब दिन जोग, हमरा तऽ फेकलक पीच नहरिमे हम जकरा कहलियै अपन लोग। ई जगमे चुनलहुँ किछु गोटाके, सोचलियै रहता ओ दुखमे रोज, नोर खसए ओ चुगली लारथि आबथि जखन हुए सुखमे भोज। अपने खेलहुँ नून संगे रोटी लगा कऽ, हुनका देलियनि लगा कऽ 56 भोग। हम जँ पुछलहुँ मदत घड़ीमे, भऽ गेल आब ई कोन संजोग। हम कहलियनि बड्ड दुखमे छी, भऽ गेल हमरा फल्लाँ रोग। जे जे हमरा गारि पढ़लथि ओ सभ गोटे छलथि अपन लोग। कियो अपन नहि कियो नहि आन हमर, अइ अपन तऽ केवल प्राण हमर। नहि टूटत आब ई शान हमर, हम अकेले छी जगमे ई गुमान हमर। जय मिथिला, जय मैथिली।